गॉड ठीक छै पानी लाना पानी लाना ओ बा ओ बा ओ पानी लाना ठीक बा एनी लो अरे तोरा सुझाइ नहि हो सुझाइ सुझाइ नहि हो बुआ घर लगे छागम जान बुझ के नहीं गेलियो धोखा से गिर पड़लियो हाथ से ठीक बा हम नहीं बुझै छी तू हमरा से बदला लिए चाहला आँय तू हमरा से बदला लेगा मुन्नी से चल उठ उठ ना आँय तोरा हिम्मत केना हो सकत तू जान के गेली कि नहीं गेली ना ये जान के नहीं गेली विश्वास कर वे पानी हरा जलता हमर टांग के आँख में कथी भेलो मोटिया बिन छाड़ देना रहो आँख नहीं सुझाइ छलो आँख में कैंसर धरे ना रहो लकवा फूट गेल रहा फूट गेल रहा हम तो एकटा इंसान छी हमरा साथे कैला जानवर जकाँ बर्ताव करै छी इंसाने बुझे गलती होई नहीं और ते छोट गलती केला के अहाँ हमरा एते मारलियै अहाँके दिल में कनिको दया नाम के चीज नहीं अब अगे तू छोट गलती केली तू जान बुझ के हमरा आँख में तरकारी देला जे कहुना के मुनि आधार बुझला आइ के बाद एहन गलती हमरा साथ केले ना त चीर के रौदा में सुखा दऽ देबो हमरा पर विश्वास करू हम कुछ जान बुझ के नहीं केलियै कथी भेलै घर वाले हमरा मारे के कोशिश केलका तोरा सब का कहने हम बोझ बुझाइ छिया जब एतबी बोझ बुझाइ छलै त छोटे में नून चटा के मार देता ना ई तोर घर वाली खुनिया छ खुनिया हम कुछ नहीं केलियै हमरा बात के विश्वास हम ई घर छोड़ के चल जाब आब हम एक जन नहीं रहबै घर में मुन्नी तू चुप निकाल चुप आगे तू एते हद तक जेबी हम तोरा सोच नहीं छलियै हमरा पर विश्वास करू अहाँ। हम जान बुझ के कुछ नहीं केलियै हम तो धोखा से हमरा हाथ से थाली गिर पड़ले और कुछ नहीं मन्नी झूठे के आगे एगो दूगो लगा के कह रहले कभियो तो हमरा बात पर विश्वास करू हम झूठ नहीं कहै छी तोरा पर विश्वास तोरा तो हम बढ़िया जगह चिन्ह गइयो तू मुन्नी के ई हालत करी आ तब तोरा पर हम विश्वास करियो बुझै छी कथी बुझै छी कथी आँय? हाँ, सही बात है। सही बात तोरा हर बात समझलियो ए घर में तोरा रहे के छौ तो मुन्नी से आगाड़ी नहीं बढ़िए तू तो माने वाली छी का हम सही बात कहै छी हमरा ऊपर विश्वास करू बिना कसूर के अहाँ सब कैला हमरा ते सत बिजी कैला मारे छी हम कोनो गुनाह नहीं कैले छी मुन्नी ये रात के भूत बात से नहीं मानतो आई के बाद कुछ बोलो ने तो तू अपन हिसाब से एकरा ठीक कर बात बाकी हम फरिया लेबै भैया कल तोरे धमकी देत रही हमरा कहत रहे हमर घर वाला है हम जे कहबे ने से करते तोर कहल नहीं करतो आ एकरा हम समझत रहे जे हमर भाभी है जान से प्यारा है लेकिन भाभी नहीं समझे हमर ना नहीं छी हमरा पे अत्याचार करे छ ये मुन्नी कैला हाथ हमर आइ घुटबै छी कथी बिगाड़ ले छी हम अहाँके अहूँ तऽ केकरो बेटी छी नहि अहूँ काल्हि में ने केकरो घर में जेबै कोई अहूँ के साथ एहने बर्ताव करत अहाँके दिल पर की बीतत कहू तऽ हमहूँ केकरो बेटी छी हमरा दुख लागे है भैया तो केना बजै छ ए तू हमरा बहिन के उपराग दे वाली उपराग के हिम्मत जतबे कहने जो ओतबे में रह ओ काज से बाहर गेली सीधे गाइड देबो गाइड तू चुप मुन्नी नहीं कर चल कल पर टांग दो हे भगवान तू केहन केहन दिन देखाबै छ हमरा ऐसा नीक तू हमरा अपना पास बोला ला एहन दुख नहीं था जे हम नहीं सह सकै छी हम एकरा सबके अपन मानै छी लेकिन ई सब बार बार हमरा ऊपर इल्जाम लगबे बिना कसूर के हम केकरो ऊपर कुछ नहीं करे छी तू तो बुझे था ना ये सब नहीं बुझे लेकिन तू तो देखे छो कि हम सही छी कि गलत बाबू हम तो एगो बात कर छो काल से हम खेत में नहीं जब तो जोरे यार कैला तऽ के जेतै? ये भोरे आबै छी, खेत में रहै छी आ घूमे एको चोटी नहि जाइ छियै। तोरा घूमऽ के पड़ल हौ आ काम के करतै? सब दिन हमही करियौ। माय के लेबो से नहि होता। माय के नाम नहीं ले से कह दै छियौ, नहीं तो तहूँ जो माइये जोड़े। आयो बाप, तू अपनो पेराइ छ, हमरो केला ओते पेरी छ? आय घरो में काम कर दियो, खेतो में काम कर दियो। तब तो हमरा की कहै छै से कह। तोहर मताइरे ने बात बुझऽ वाला हौ। एते घमंडी कहीं जनानी भेलिए हैं, गुमाने से चलि गेलौ नैहरा, तऽ हमरा कथी कहै छै? करऽ तऽ पड़तौ हमरे तोरा। ए आब तू चला घरे, तू अपन मसाला पीसे, हम चाउर धो देबो। चल चल चल, जेहे करबे सेहे कऽ देबे कि नहि रौ। जा काका, तू एनी से आबै छ, हम तोरा घरे गेल छलियै गा। हम सब तऽ खेत में गेल छलियै काम करऽ, आ तो कहिया एलौ गाम पर? का हम काल्हि एलियै, गेल छलियै तोरा घरे हम भेंट करऽ, आ काकी के नहि देखलियै, कतऽ गेल ह काकी? आगे राधिका, तू तऽ काल्हि एले नहि तऽ हमरा से भेंट केला नहि कैलियै? तोरा से भेंट केला करते ना? आ गेल छलै तोरा घरे तऽ तू घर ही नहि छलै गा, तऽ हम कथी करियौ? ये बौआ, तोहर काकी भाई के चलि गेल हो नैहरा, कैला से बुझली? ई कोठिया के बियाह कहै छै ओहि पिंगला के साढ़ू के बेटी से करत कहता, ओकरा जोरे हम बियाह करियो हैं, ओही दुआरे दुनू आदमी के झगड़ा भेलै तऽ भाई। आइयो काका, कोठिया के जे कुरिया जरे तू बियाह करेब तऽ पिंगले सन के जिंदगी भऽ जेतै, ओकर काकी के कनिको दिमाग नहि छौ। कथी कहियो बौआ, पोठिया के माता रहे ने, ओकर जिद कथी जे पोठिया के बियाह ओहि गुड़िया से करायब, तो वही दुआरे मारलिए 4 चमेटा, भाग के गेली नैहरा। अरे पोठिया, तू जे घर में बियाह बियाह करबे कह के झगड़ा जे उठेने छी, पढ़बे लिखबे तऽ नहि हेतौ? गे पढ़ल लिखल घर वाली तू आब हमर होबे करबे तऽ हम कैला पढ़ू कहता? अरे बाप रे के बुआ, जो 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 न तो तोरो सन कहा देते हुई। अरे तो से ढाकिया छाप आ उहे पढ़ल लिखल केना दुनू गोरा के जोड़ी मिलतो रे? ई बुढ़वा काहे के वो अपने कहने थी हम तो जोरे बियाह करबो तब कहलिए ना। रे पोठिया, पहिले पढ़ लिख ले, अपना टांग पर खड़ा भ जो, पढ़ल लिखल रहबे तऽ एक पर एक सुंदर लड़की मिलतौ तोरा। हमरा सुंदर लड़की नहीं चाहिए, हम तोरा से बियाह करबो, खाली तू हमरा चाहिए। है बौआ, केहुना कऽ के तू एकरा रास्ता पर ला, बुझले? झूठो बाजे पड़ी तो झूठो बाजे, एकरा रास्ता पर ला, नहीं तो ई पागल भऽ जेतै। से बात है काका? हाँ। ले ठीक हो पोठिया, तोरा हमरा जरे बियाह करे के हो, पहिले पढ़ लिख ले, नौकरी कर, पैसा कमो, अपना पैर पर ठाड़ो, तब तोरा जरे हम शादी करबो। गे से बात है तो हम तोरा लागी कुछो करे लागी तैयारी छिए बाबू। अब हम घर के काम नहीं करबो, खाली पढ़बो। शाबाश बेटा, चल ठीक है, चलो ना गाड़ी, चलो ना, ठीक है। झटने काका टेंशन। जा जा जा। वाह रे हमर जिंदगी, पिंगला ये घर के रहला निघाट के कम से कम एतबो तो सोच लेता जे कल के दिन में तोरा कोई नहीं रहतो देखा वाला, लेकिन एक घर वाली के बात में आबि के सब किछु मिलता दे। अब हम ई बूढ़ शरीर लग कऽ कतऽ जाउ, केकर सहारा लू? बेटा बेटी छोड़ के चल गेल घर वाली के कारण, गांव समाज सबसे नाता तोड़ लेली। सोचली वो हमर सहारा बनल, लेकिन वह हमरा बेसहारा कर देलक। हाँ सर, भऽ जेतै काम, टेंशन नहीं लेना है, सब चीज ठीक भऽ जेतै। नु सर, कनी देर फोन कर छी, राखू तऽ। पिंगला काका, अतऽ बैठ के केला तू भुकुर भुकुर कानै छ, कथी भेलै तोरा? गे बेटी, तू तो पुलिस में चाहे हमरा वही नागिन से इंसाफ दिया दे बेटी। हमर जिया के सब सहारा छीन लेलकै, कोनो के मदद कर बेटी। जा आब बुझाय, जै दिन में घर वाली दोसर के घर बर्बाद करे छला तै बीच में तोरा बहुते निमन लगे छला, आब केना बुझाय छौ, बढ़िया लगे छौ ना? गे बेटी, हम आदमी के नहीं चिन्ह सकली तो ओहि में हमर की दोष है बेटी? तोरा भेल गे कथी, कैला तू करै छ? गे बौआ, सबटा संपत्ति वो अपन नाम में कर लेलकै, हमरा कुत्ता जकाँ व्यवहार करैया, घर से निकालि देलक। बेटी, हम तो तोर बाप लग गेल छियै ने, कोनो दारा नहीं, हमरा ओकरा से मुक्ति दिया दे बेटी। देख, जेहन तोहर व्यवहार छलग तेहन में तोरा हम हेल्प नहीं करब, जा दुनिया देखगा, हमरा बुते नहीं हेता। बेटी, संग में 5 रुपया ले, केना के हम ओकरा से लड़बै? ओकर जे हम सकबै तू हेल्प कर दे बेटी तो शायद कुछ भऽ सकै छलै। देख, हमरा से तू हेल्प के उम्मीदे नहीं राख। जान बहुते जान पहचान के हित महिमा रखने छल ग, ओकरे बुते हेत, हमरा बुते नहीं हेत। बेटी कोनो धारा नहीं, तू हमारा ये मुश्किल से निकाल दे बेटी, बड़का धारा पे तो बेटी। बेसी कल्ला खिंचला से कुछो नहीं हेत। गे बेटी गे, तू तो एगो पुलिस छी, ताहि दुआरे हाथ लगा तोरा कहलियो, तू नहीं सुनला, नहीं कोनो बात। अरे जब किस्मत ने साथ दिलके तो इंसान की साथ देते। ला बाबू, गोर लगै छी बेटी। खुश रहू, खुश रहू बेटा। हाँ। एहि बैग में छियो परोठा। हाँ। आ भुजिया बना दे, बुझल? रास्ता में बस में तब कतऽ रहबै, कतऽ खेबै नहीं खेबै, अपना संग में रहतौ तऽ खाय में नीमन लगतौ। होते बाबू, हम खा लेबै। जा, अब मन लगा कऽ पढ़िया से, बुझला? हमरा राधिका कल के पढ़ऽ लागी, हम पढ़बे करबै आ ओहिके साथ में नौकरियो करबै। ठीक है बेटा, भगवान कलको तोरा सद्बुद्धि देलको हैं। अब तो की कर, तो जा, अब पैसा के टेंशन नहीं लिया, पैसा घटतो तो हमरा फोन करिया, हम पैसा पठा देब। बाबू हो, आइ माय रहिते घर में, हमरा पढ़त जाइत दिखते तो उ कते खुश रहिते। हे, ओकर नाम नहीं ले हमरा। उ एको बेर सोचलकै जे घर में केओ नहीं करत धरवाला, उ केना खाइत होते, केना रहैत होते, से सोचलकै? अपना गुमाने में मातल। ओकर टेंशन छोड़, जाओ निमन जी का पढ़। बाबू तू टेंशन नहीं ला, माय के पीठ ठंडा जते ने तो उ अपने घरे चलि एते। अच्छा ठीक छै, तू जा, जे काम ला जाइ छा से बढ़िया से करिया, बढ़िया से पढ़िया लिखिया। होते बाबू, तल्ला जाइ छी। जाओ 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 जाओ। आब भेलै ने। ए धन्यवाद तऽ हम ओहि राधिका के देबै जे हमरा बेटा के जीवन सुधारि देलै। चलू ठीक है, केहुना पढ़ि लिख आ बेटा। रुकू, हटू ना, बैसू। आई मुन्नी, घरे जे लके लिगा अहाँके भैया देखती तऽ कथी कहते? यो वहाँ पुलिसो भऽ के कते डरै छी। भैया घर में नहीं है, बाहर गेल है, तब ना अहाँके बोलेली। यो भैया नहीं घरे आ भाभी तऽ घरे में है ने, आ उ जे बुझत तऽ भैया के नहीं कहि दे। ये उ बुझे के करते कथी? एहि घर में ओकर कोन वैल्यू है? आ भैया ओकर बात पतियेते, हमर बात नहीं पतिया के। ते मुन्नी, एगो बात कहू? कथी? लेकिन हमरा ई लए बड़ डर लगे है। देखो, हम छी ना अहाँके साथ, अहाँके एक रत्ती डराय के जरूरत नहीं पड़ते। हम छी नहीं, हम सबके हैंडल कऽ लेबै। ओके। आये मुन्नी, ई कथी के बात भऽ रहल है? अकेले में एकरा केना छी बजैने? कथी भेल ग? आयल है तऽ अहाँके कोनो दिक्कत? आये, एहिमे दिक्कत के कोनो बात न है, लेकिन एकटा बात कहू तऽ अहाँ घर अंगना में कोई नहीं ना, अहाँके भैया हवा नहीं, हम छलियै। आ ई एकरा बजा के जे बतियाइ छी, अहाँ हाथ से पकड़ै छी तऽ नीक बात करै छी अहाँ? देखू भाभी, हम नीक करू चाहे खराब करू, हम दुनू कोई प्यार करै छी एक दोसर से। अहाँ हमरा बीच में दरार बने के कोशिश नहीं करू, बुझलियै? अहाँ से तऽ मुंह लगनाइए बेकार कि हम तऽ नाक कान कटबऽ पर तऽ उतरि गेले छी। आ यौ, एकटा बात अहाँ कहू तऽ, अहूँ के दिमाग नहीं हब? एक दोस्त के जे पीठ पीछे छुरा घूपै छियै, कनिको दिमाग नहीं हब अहाँके? बुद्धि नाम के चीज नहीं हब? केकरो घर अंगना में आबि कऽ दोसर बहिन पर हाथ टांग पकड़ी से बड़ नीक लगैया एकरा। जाओ ऐसा। देखियौ भाभी, इहो हमरा पसंद करी, हमहूँ एकरा पसंद करै छी, ताहिमे गलत कथी कहू तऽ? ये अहाँ तऽ चुप्पे रहू। भाभी कहै छी हमरा, नहीं कहू अहाँ भाभी। एकटा चीज कहू तऽ अहाँ, ओ अहाँके दोस्त के बहिनी नहीं? आ दोस्त के बहिन के साथ अहाँ कहै छी हम प्यार मोहब्बत करै छी, दोस्त के बहिन के होत अहाँके? अहाँके बहिन नहीं होत? जे हाथ से बजी हब। देखियौ भाभी, अहाँ औकात से बेसिए बाजै छी। अहाँके किछो कहै के हबे ना तऽ हमरा कहियौ। हमरा बॉयफ्रेंड के बारे में अहाँ एक शब्द बजलियै ना तऽ अहाँके जुआन पकड़ के काटि लेब, हम कहि देलियै। बेस्ती बात करबेला हमरा ले ले। हम अहाँके कहै छली ने, हम नहीं जाब घरे। देखियौ मुन्नी, जिंदगी में आइ दिन से अहाँके घरे नहीं आब, से बात याद राखि लेब। ए जाओ यौ, जाओ। सुनू ऐसा ना, यौ। हम कहाँ कतऽ से चलि अबै घर। आइए, एकटा बात कहू तऽ अहाँ एना करै छी तऽ नीक लगे? नीक जकाँ तऽ नहि होत? आ तू हमरा बड़ नीक लगे? हाँ, तू हमरा दुनू के बीच में एलियै कथी ले? तू कथी चाहै छै? हमर लाइफ खराब भऽ जाय, हमर बॉयफ्रेंड हमर साथ दिए ले छोड़ि दे, से चाहै छै? अहाँके नीक बात कहै छी तऽ खराब लगे? आब दियौ आइ अहाँ अपना भैया के, तब अहाँके सबटा कारखाना बतायब। बेसिए अहाँ बहसि गेल छियै। ए, तू भैया के कहबी? भैया कहे के लागी तोरा घर में रहना जरूरी छो, आ हम तोरा रहे नहीं देबै घर में तो तू कहबी केना के? आइए, अपना भाई ले तऽ रहै छी बड़ सती सावित्री बनित कि हम पढ़ै लिखै छी। इहे पढ़ाई है घर में छोरा मर्दा सबके बोला बोला का? कोनो छौरा मर्दवा नहीं, ओकरा से हम प्यार करै छी, बुझलियै? ओकरे से हम शादी करबै। ये प्यार करै छी कह देना। प्यार गेलै यहाँ भार में। चुप, हम कहै छी ना, हमरा लग बेसी जमान नहीं चला। कह दे ना, निकल तू हमरा अंगना से, निकल। नहीं निकलबे हम। कल निकल तोर बाप के, हां बाप तोर दहेज में देने हां हैं। कह देली नहीं, छोड़ो हमरा, एहि घर में हमर कोनो अधिकार है कि नहीं है? कोनो अधिकार नहीं हो। जब हमर भैया तोरा कोनो अधिकार नहीं दे रहल हो, तो तोरा घर में रहने कोनो अधिकार नहीं हो। हम कहली नहीं, हम नहीं जात, नहीं जात। अपने मना हां नहीं जबाय, हैं? अपने मना हां नहीं जबाय, हैं? चल उठो, उठो ना। हम कहली ना हमरा, चलो उठो ना, कहली ना, उठो ना, उठो। चल चल, निकल निकल। हम कथी कहली आगे से हमरा घर से भगाओ। निकल। अच्छा। निकल ना, निकल। हमरा घर से नहीं निकलना। निकल। अरे घर में तोरा कोनो अधिकार नहीं छो, बुझली? तू ना बेसी हम कपार पर चढ़ गेली, कपार पर चढ़ गेली, आ तोरा हम अपन कपार पर चढ़ा नहीं देबो। चल चल, निकल। आबे हब हमरा सिखाब बुद्धि बाट आबे, जेना हमरा बुद्धिए नहीं है। हमरा दुनू कोई के बीच में आबे है काट बने के लागी। हमरे नाम है मुन्नी, उखाड़ के नहीं फेंक देली तो फेर कैला। दमकल वाला के कहै छियै तऽ हथौड़ी भट भटबै छै आ हमर खेत पटाइए नहि दै छै। केकर पटबै छै, नहि पटबै छै, समझेली? एहिठाम कथी जाइ छी मनुआ के बैसल? खेत दिशा गेल छलियै धानके देखऽ जे खेतमे पानि है कि नहि। आ कथी कहू समझी, मोने नहि लगे है कथूमे, जेना मोन उड़ी बिड़ी नहि भऽ जाए तेना। जा तऽ एहन बात है तो हॉस्पिटल जाकर चेक तेक करा लीती, दवाई तवाई ल लीती। दवाई खाए वाला बात नहीं है समझी, काजल के बारे में नहीं निमन नहीं निमन सपना सब देखै छी। आ फोन करै छियै तऽ बातो नहि नीकसँ होइ हबे, ओही दुआरे ओकरे चिन्तासँ हमरा मोन केना ने केना होइ। सपना में देखलियै ने, तऽ सपना कोनो साँच होइ छै? हठोहरी अहाँके ओकर ध्यान रहैए ने, ताहि दुआरे अहाँ सपना में देखलियै। आ ओते चिन्ता करैके बात नहि। जहियासँ ससुरा गेलैए तहियासँ नीकसँ कहियो बातो नहि हमरासँ कैलक। आब कथी है ओकरा समस्या नहि है तऽ कनिका कहती तब ने बुझबै। देखू, एहि सबके अहाँ चिन्ता नहि करू, बुझलियै? आब जे एकर हाथ पकड़ने है ओ सोचतै ने। आ काजलो तऽ कहने है जे हम जब करब तऽ ओकरेसँ करब, ताहिमे अहाँके चिन्ता करैके कोन बात है से कहू। समझिए, एक दिना कनिका जाउ ने अपने देखैती काजलके, सब चीज बुझि सुझि जैतियै। हम केना जाउ? देखै छियै हमर घरोवाली भागिए गेलै, बेटो बाहरे चलि गेलै, असगरिते हम छी। ठीके छै, कहियो फुर्सत होत ने तऽ हम काजल बा देखियौ या आयल काजल। काजल मौसी। काजल, तू असगरिते एना कतऽ? तोरा से भेटला छलै बहुते दिन भऽ गेल, ओहि दुआरे तोरा से भेंट करै एलियौ। तऽ नहि कोनो समाद नहि खबर, आ अकेले एना कऽ अयले गे, जेना बुझाइ छै भागि पर आके आयल। कुछो भेलौ हँ तोरा के? नहि कोनो बात है मौसी, तोरा से हम भेंट करऽ नहि आबऽ सकै छी कतऽ। कैला नहि आबऽ सकै छै? तू तऽ अपना घरमे कखन तो आबऽ सकै छै, लेकिन तू अकेले अयले गे, मेहमान केना नहि एलौ हँ? ओकरा काम छलै नहि तऽ ओ नहि एलै, ताहि दुआरे हम अकेले चलि एलियै। भने चलि एलै गे बेटी, तोरा सब भेटऽ लागि हमरा बहुते मन करै छल। हे मेहमान केहन पागल आदमी है, हैं? एते दूर के रास्ता असगरिते छोड़ि देलकै, असगरिते जे एलियै तऽ संगे संगे एते तऽ नहि होइतै। सेहे देखियौ तऽ समधी, केना अकेले एलै गे, तोरा कुछो भेल हो की? हमरा मन कहैया जे तोरा जरूर कुछो भेल हो। गए मुन्नी, कथी कहै छलै हमरा? तू घर के बात कहने पर मौसी के कहै छी? हम कहाँ कुछो कहै छी, मुन्नी झूठ बजै छल। चुप, मुन्नी झूठ नहीं बज सकै। एगो बात याद राख, घर के एकोटा बात जे तू मौसी के कहले ने, मौसी से तोरा हाथ धोबऽ पड़तो। दुनिया से उठा देबो तोरा मौसी के, याद रखिए, दुनिया से उठा देबो मौसी के, याद रख। माँ के गोर लागि के कहै छी, अहाँ जे कहब से हम करे ला तैयार छी, लेकिन हमरा मौसी के कुछो नहीं करब। अहाँ जेने कहब हम तेहने रहबै। हाँ तो मौसी तोरा प्यारा हो तो जे कहै छियौ ओतबे कर। काजल, कथी सोचै छै बेटी? नहीं कुछो मौसी। तू कोने कैला छै से कह ना मौसी नहीं कान बाबू नहीं कान नहीं कान तो तो केहन भऽ गेली लैट के जब तू खुशी छे तब ते कोने कैला छै से कहता तोरा देख के मौसी खुशी से कना गेलो तोरा सा लग रहे चलू तो हमरा नहीं निक लगे चलो तोर याद हमरा बहुत आवे चलो मौसी तो चुप चुप आब हम भेटलियौ ने तो तू चुप नहीं कान आब बुझली ने चल घर बाबू चल समधिनी कतेक कनेने छी कनिया के लऽ ने जाउ घर भूख होती लागल जाउ हम कनि खेत दिसन सब हेतै लऽ जाउ, चल चल बेटी चल घर चल काजल काजल ये काजल कनिका पानी लाओ ता काजल ये कथी भेला हमारे घर से तू निकलली आ भाभी कतऽ गेल ओ भैया ओकरा हम घर से भगा देलियै भगा देलही म कथी कहलको तोरा से तू भगा देलही गे ओ भैया अपना सबको तऽ कहै छलियै ओ बड भला आदमी है बड सुधुआ है लेकिन महा बिगड़ल छल ओ लड़की बिगड़ल छै ए उ कथी कह देलकै तोरा से ओ भैया हमरा नहीं किछो केलकै भाभी लेकिन दोसर छौड़ा जरे वीडियो कॉल में बात करे छल हमरा मोबाइल से और केहन केहन गंदा गंदा वर्ड सब बजै छलन से बाते छोड़ दह आई गए से बात है त अते दिन से तू हमरा किया नहीं कहला हो भैया हमरो नहीं था छले हमरा मोबाइल से चोरा चोरा के बात करे छले आइ हमरा पता चलल तू ओकरा भगेलही कैला हम एती त हमरा कहती ना ओकरा त हम काट के गाड़ि देतियै ओ भैया हम तोरा एहि दुआरे नहीं कहलिया जे पहिलुकबे घटना फेर से नहीं दोहरा दह तू ओहि दुआरे हम भगा देली ओकरा गे मुनि तू बड़ गलती कैला ओकरा ओहिने भगा देला बड़का गलती कैला ओकरा कम से कम थूर थाल के पठेता ने हो भैया तू जानते छ तोहर बहिन केहन सुदुआ छ बेफालतू के ककरो हम कैल बात कहू ओकरा सही जे मुँह से हम भगा देली भऽ गेलै हम ही नहीं छलिए बच गेलियै हो भैया तू ओते चिंता नहीं कर हम तोरा इज्जत के बारे में सोच लिय ओहि दुआरे हम ओकरा भगा देली ग मुन्नी तू आइ बड़ नीक काम केला तू प्रमाणित कऽ देला बिल्टू के बहिन तू छ खाना लगा दियो भैया नहीं नहीं छोड़ रखनी हमरा टेंशन भरल छौ खाना ला कन के नहीं हम बाहर दिस से अबै छी हो खा ले ने भात जी हाँ भैया के टेंशन भ गेलै लेकिन हमरे नाम है मुन्नी भैया के तत के घूमे लिए जिलेबी लेखा तुरते भैया हमर बात पतिया गेलै वाह रे वाह रे मुन्नी तोर दिमाग थमा न पत्ता हो चल सॉरी काजल ककरा खींचै छै बेटी आइ गे बेटी पहिले कते हंसी खुशी से तू रहै छले ग आइ आ जहिया से तू ससुरा से अइले ग तहिया से एकदम चिंता में रहै छै कथी होई से कह ना ये कहाँ कुछ होई मौसी कुछ हमरा होते तो तोरा कहबो नहीं तू झूठे फूसे के बात मेरे छे लगा दे कि बेटी तोरा मन तन खराब हो के से कह ना तो उ कते हमरा बजबित रहे छे कहलियो नहीं किछो होई है त तू काहे एकटा बात के धैने छे जो ऐसे हमरा काम करे दे त जहिया से तू अइली ह एको बेर मेहमान फोनो केलको हुआ खोज खबर लेलको जे केना छी आ नहीं छी से आय अब फोन नहीं करही त कथी में हमरे गलती है हम ओकरा कहै छी नहीं करेला करे के मन से त करते नहीं करे के मन से नहीं करते देख बेटी तोरा हम बढ़िया से चिन्है छी तू हमरा ओते नहीं खेलो बुझली ने तोरा जरूर ससुरा में कुछो भेल हो तब तू एना करै छे आ रुक हम मेहमाने के फोन लगा के पूछी छी जे कथी भेल तोरा केना कऽ कहियौ मौसी बात सब हम तोरे खातिर तऽ ई सब चीज छुपाए रहल छियौ ओते दुख सहऽ के कारण हमर तू ही छी हेलो हेलो हाँ कैला फोन केलियै अहाँ कहू ने मेजमान पिताल उताल छी कि हमरा सबसँ जहिया से बौआ एली एहिठाम तहिया से एको बेर फोनो नहि कैली ले छियै अरे अहाँके बेटीके तऽ मुँहमे हम थुकबो नहि करब राखू अहीं आ कोन एहन गलती कऽ देलकै हमर बेटी से आते पिता गेली मेजमान पिताउ नहि हैं अहाँके बेटीके तऽ हम नीक सोचने रही लेकिन अहाँके बेटी तऽ थर्ड क्लास के निकलल कते छौड़ा संगे की की केने यऽ ओकर जिमा के दस रंग के धंधा करी अहाँके बेटी मेहमान मुंह पर ताला लगाओ हमर बेटी केहन है से हम एकदम बढ़िया से बुझै छी आ हमरा बेटी पर अहाँ आरोप लगाएब ए बेसी गर्मी नहीं देखो रे अपन दही के के कहै छै खट्टा आ बड़ मीठ छै तऽ अपने राखू आ अपने चाटू आ एकटा बात कहू तऽ मेजमान अगर हमर बेटी कोनो गलतिये कैलक तऽ आबि बैस कऽ समस्या के समाधान होतै कि ओना आरोप लगा कऽ हमरा लग ओते समय नहीं छै बुझलियै कि नहि चुपचाप अपन बेटी के अपन घर में राखू आ फोन तो नहीं करू हमरा जा ई तऽ फोन काटि देलकै आइ गे बेटी तू कथू नहीं हमरा कहै छै कथी भेल तोरा ससुरा में कह ना हमरा ओहि दिन से तोरा पूछी छियौ जे बेटी कथी भेलौ कथी भेलौ तऽ तू कुछ नहीं कहै छै आ मेजमान तऽ तोरा पर केहन केहन आरोप लगबै बियाह की ई बात सही है? अब तोरा कथी कही मौसी, हम कथी सही कथी गलत है से हमरा नहीं मालूम, लेकिन हाँ हमरा पूरा विश्वास है कि हम कोनो गलती नहीं कइने छी। देख तोरा पर हमरा पूरा विश्वास हवे, लेकिन ओहिठाम की भेल हो तोरा साथे नहीं भेल हो आ मेजबान एहन एहन बात बजै है तऽ हमरा तऽ ओहि चीज के पता लगाबऽ पड़तै। तू हमरा कह नहीं कह। कथी कहियो मौसी तोरा, हम तो मजबूर छी ओहि के लेल नहीं कहै छी, लेकिन चाबस कही हमरा घर वाला के घर वाला बक घर वाली पहिया ना लांछन लगबे किनको ओकरा नहीं अथी लगी। हाँ, तो समझी नी बहिंदी जे आयल तऽ केना की ओकरा ससुराल में घर बर सब ठीक है कि ना? कथी कहू समझी, बौआ तऽ आबल अयलै है लेकिन मेजमान तब लऽ जाय ला मानबे नहीं करे। जा एहन कोन बात भेलै जे लऽ जाय ला नहीं माने है? बौआ पर बहुते आरोप लगबै है, कहै है जे दोसर छाड़ा मर्दाबा जरे रहै छै, ई करै छै ऊ करै छै, तऽ आब हम कथी करी कहू? ना भइए नहीं सके, ओकरा हम आइ से नहीं चिन्है छी, जमाना से जहिया से अलै तहिये से ओकरा हम चिन्है छी, ऊ एहन काम कइए नहीं सके, ओकरा सन भला आदमी केकरो हम देखबे नहीं केलियै। हमरा अपने बड़ चिंता भऽ गेल, सोचै छलियै जे आब ओकर बियाह शादी कऽ देलियै, ओकर घर बसि गेलै तऽ हमरो आब माथा पर से टेंशन हटल। टेंशन की हटत, आरो बढ़िए गेल। समझी ने एकरा जे खराब बनबै छै से उ सब अपने खराब बुझाइए, बुझलियै? हमरा आब ओकरा सब पर विश्वास नहीं बुझाइए, ताहि दुआरे एक बेर ओतऽ के समाज से पुछियौ जे की बात है, ओकरे से बातचीत बुझबै ने तब बुझऽ में आयत। काजलो से कोनो बात पूछै छियै ओ कुछो कहै ला नहीं चाही, कुछो कहते तब ने बुझतियै बात की है आ नहीं है। हमरा बुझाइए एकरा डरेने धमकेने ताहि दुआरे ई किछु नहि बाजि रहल। ओते ओकरा समझेली जे ओकरा जरे बियाह नहीं कर तब बियाह करियै, मानि लियौ ओहिठाम ओकरा डरेबे करी धमकेबे करी कुछो करबे करी है तऽ ओहिए डरेतै ने, अइए नैहरामे कथी के डर, ओ हमरा कहती तऽ नहीं होइतै। नहीं नहीं की कहले अहाँके, ओकरा मनमे है डर पैदा कऽ देने ताहि दुआरे ओ किछु नहि बजलै। हमरा विचारसँ जे हम कहली है ओतहिके समाजसँ जाकऽ बुझियौ जे की बात है, तब अपने आप की है से पता चलि जायत। आब तऽ उहे करऽ पड़तै। कथी हम सोचने छलियै, कहै छलियै से 2-4 दिनमे घर चलि जायब, आ आब हम फेर ओहीमे घुरिया गेलियै। आब ओनाहिते एहन टेंशनमे हम ओकरा छोड़ि कऽ केना कऽ जेबै से कहू? ठीके छै, हम जे कहलियै ने सेहे काम करू, एक बेर अथी देखियौ हेतै। आ ओते टेंशन लिअके जरूरी नहि छै, जे होबऽ के से तऽ होबे करतै, हम की करब लिअ। जा भौजी अहाँ एनी कतऽ गेल छलियै? जाइ छली खेत दिशा घास काटेला। जा भौजी अहाँ कहिया एलियै ग? एलियै तऽ हमरा भेंटो घाट नहि करलियै ग। कथी भेंट घाट करू बौआ, हम अपने बड़ टेंशन में रहै छी, घर अंगना बाहर हम कतहु नहीं जाइ छी, बाहर भरि दिन घर ही रहू। जी हमरा एगो बात समझ में नहीं आयल, अहाँ ओते खराब लड़का जरे केना बियाह कर लेलियै ग? एहन कोन मजबूरी भऽ गेल अहाँके? आब कथी होते बात कहू बौआ अहाँके, जे हमरा नसीब में लिखल रहे उ भऽ गेलै, आब उ बात के हम नहीं दोहराबऽ चाहै छी, रह दियौ जे भेलै से भऽ गेलै। देखू भौजी अहाँके हम साथी जकाँ छी, हमरा से कोनो बात नहीं छुपाओ, अहाँ अपन जिंदगी पूरा दाव पर लगा लेने छी, एहन कोनो समस्या आबत तऽ हमरा कहू। देखू हम अहाँके कहऽ तऽ नहि चाहै छलियै, लेकिन अहाँ एते जिद कैली तऽ हम कहै छी अहाँके सुनू, हमरा बियाह करैके नहि उठ मन। पिला, उठ। सुन, वो ओकरा से बियाह करे कि नहीं करबी? कुछ भी दे दे, लेकिन हम ओकरा से शादी नहीं करबी, गुंडा वाली कोनिया है। ठीक है, तो बियाह नहीं करबी ना, नहीं कोनो बात, लेकिन तोरा बीच में तोर मौसी पर रहो ना, तोरा मौसी के तो जिंदा जला देबो। अब एहन बात है भौजी तऽ अहाँ सबके कैला नहि कहलियै ग? कैला दिल में छुपा के अहाँ रखलियै ग? कथी कहूँ अहाँके, अहाँ बात नहीं बुझै छी, बात हमर रहती ना तऽ हम कहती सबके, लेकिन बात हमरा मौसी के है, हमरा जान से भी प्यारा हमर मौसी है, हम भले दुख कटबी लेकिन हम अपना मौसी के नहीं कुछो होई देबै बुझलियै। अहाँ अपन मौसी के लागी अब के लिए ग मौसी के तो 2 दिन के जिंदगी हवा, अहाँ के पूरा जिंदगी पड़ले हवा भौजी। भले ही हमरा मौसी के 2 दिन के जिंदगी है, लेकिन 2 दिन के जिंदगी है ना तो उ खुशी से रहे, बस हम अतने चाहे छी और कुछो नहीं। हमरा था है भौजी अहाँ बहुते चीज छुपा रहल छी, अहाँ के जे ओते दुख दै हवा त अहाँ अपन मौसी के कहलिए कि नहीं कहलिए? ई बात त अहाँ सही कहली कि हम ओतऽ दुख तकलीफ में रहै छी, लेकिन दुखो तकलीफ सह के हमरा कोनो कारण है। कोन एहन कारण हवा भौजी, सब दिन दुखे झेलबै अहाँ? बताउ ना भौजी अहाँ कैला एते दुखी भऽ गेली ग? इहो बात अहाँ सुनही चाहै छी नै त लू सुनू। घर के एकोटा बात जे तू मौसी के कहले ने, मौसी से तोरा हाथ धोबऽ पड़तो, दुनिया से उठा देबो तोरा मौसी के, याद रखिए। आब बुझली बौआ कि हम कते दुख झेलै छियै, आब हमरा जिंदगी में रहिए गेलै कथी, हमर जिंदगी तऽ पूरा नर्क भऽ गेलै, हम कुछो करि नहि सकै छी आब। देखू भौजी हम सब चीज बुझि गेली, हमरा पर भरोसा राखू, हम सब कुछ ठीक कऽ देब, अहाँ टेंशन नहीं लिअ। अहाँ कथी ठीक कऽ देबै बौआ, हम तऽ कहै छी हमर दुख हमरे ऊपर छोड़ि दू बुझलियै, अहाँ एहि सबमे नहि पड़ू, अहूँके जिंदगी अपन जिंदगी नीकसँ जीउ। देखू भौजी ओकरा जरे थोड़ी ना हम मारि पीट करऽ लए जेबै, हम कानूनी हिसाब से ओकरा जरे लड़बै, अहाँके इंसाफ दिया कऽ हम छोड़बै, थोड़ी ना ओकरा हम ओने छोड़ि देबै। ठीक है बौआ, अहाँ कानूनी रूपसँ हमरा लागी लड़ऽ चाहै छी ने तऽ कनि नीकसँ रेख देख कऽ देब, देखै छी हम कते दुखमे छी। देखू भौजी सब चीज ठीक भऽ जेतै, अहाँ टेंशन नहि लिअ। जाउ भौजी अहाँ अपन काम करू गऽ, सब चीज ठीक भऽ जेतै। अहूँके देखै छी कखनी फोन केली ग, अभी तक नहीं एली ग, फोनो करै छी तऽ नहि फोन लगे है, आ लगे है तऽ उठाबै नहीं है, बेसिए भाव खाइ लगलै आजकल। एली चलि एलियै नहीं एती केला एली ग? बाबू अहाँ पिताल कैले छियै, की भेल ग? केना नहीं पिताब, अहाँके हम फोन करै छियै तऽ फोन रिसीव नहीं करै छियै, मैसेज करै छियै तऽ ओ नहीं देखै छियै, अहाँ तऽ अपने लाइफमे बिजी छियै। बाबू हम मानै छी जे अहाँसँ हम बातचीत नहीं करै छी, लेकिन घरके काम लऽ कऽ एते व्यस्त भऽ जाइ छी ने जे अहाँसँ बतियाए लए टाइम नहीं मिलै है। आइयो मुन्नी अहाँ तऽ घरके काम धंधा करै नहीं छियै, घरमे तऽ भाभी करऽ वाला हेबे है, तऽ अहाँ कथीमे व्यस्त रहै छियै? यौ अहाँके मालूम नहीं हवा, भाभी घरमे नहीं है, ओहिसँ हमरा सबटा काम टहल करऽ पड़े है। भाभी नहीं है? भाभी कतऽ गेल? ओकरा हम भगा देली घर से। घर से केला भगा देलियै? हमर अहाँ के बीच में दरार बनल छलै, भाभी रोकै टोकै छलै आ कहै छलै जे अहाँ नहीं सुधरबै तऽ अहाँके भैया के कहि देबै, ओहिसँ बढ़िया हम सोचली ओकरा घरे से निकालि देली। यौ एहन बात छलै तऽ हम अहाँ घरे नहीं भेटती, दोसरे ठाम जाके भेटती, लेकिन अहाँ घर से केला भगा देली ओकरा, ई बढ़िया बात नहीं केलियै मुन्नी अहाँ। अहाँके हमरा बीच में कोई दरार बने के कोशिश करतै तऽ ओकरा हम नहीं छोड़बै, चाहे हमर भैये किया न रहे ओकरो नहीं छोड़बै। एगो बात कहू मुन्नी? कथी? भाभी साल के तऽ अहाँ काम धंधा से फ्री छलियै, आब तऽ हमरा बुझाय अहाँ काम धंधा में रहबै व्यस्त, तऽ हमरा जर टाइमो नहीं दिए सक। यौ आब बढ़िया भेलै, आब घर में कोई नहीं रोकतै नहीं टोकतै, अहाँ घरो आबि सकै छी हमरा से भेटऽ। छोड़ू ई बात सब, चलू घूम के आबै छी अपना सब। ई न भेलै बात, आब चलू, बीच में बैठू। काम धंधा वाला सब बात कहलक। छोड़ू आब भेलै। बाबू बाबू आइ कते घुमली से टांग हाथ दुखाय लागल या आ ऊपरी से प्यासो लागल या। मौसा आओ मौसा एक लोटा पानी लाबो त। कथी कहलिए? एक बेर फेर से बात त। कान बही त हिर भगल छ कि एक बेर में कहै छ त नहीं सुनै छ। पानी लाबो ग पानी। नहीं रे तोरा लाज शरम छौ कि नहीं छौ? हैं तोहर हम मौसा छौ मौसा, बुझली कि नहीं? मौसा कथी के मौसा? ओइ घर के तू आब नौकर छ नौकर। हैं गे तोरा एते हिम्मत भ गेलो? तोहर मौसी त हमरा दशा करबे केल, अब तू हमरा दशा करे लग गेल। मौसी त तोरा छोड़ो दैहा आ हम कथी करबो था? ओइ जूती के त मेरा जूती के। हे तोरा एते हिम्मत भ गेलो गे? हैं तू हमरे घर में रह के हमरे कहिया खन ए ए रुक रुक ना ना रुक, तोरा ये हम देखा कथी बदली बदली बुढ़वा कथी भेलै? कथी भेलै? हैं ओकर हम नौकर छियै, हमरे घर में रहत, हमरे साथ टीवी देखत कराता है हम। हां रुको ना, कथी कह देलक से देखे हार ले छी लाठी ल के। कथी कह देलक? हैं हम ओकर नौकर छियै, हमरा कहिए हम जूती तर में रखबै। रे तोर बाप के तो धोखाते नहीं कि हमरा कहती, आ तकर बेटी हमरा साल लगेतै, खत्म हम कह देबै। हां गै मौसी उ बुढ़वा झूठ बाजे हो, ओकरा एक लोटा मात्र पानी खाली लाइक देला। आइए त पानी मंगल का तो कौन सा बड़का बात कह देलक है? दऽ देती पानी नहीं एक लोटा। ये पानी हम ओकरा आनि के देब। हम ये बड़का मुँह हंसी अट छ। ये बड़ भगले नाटक। चुपचाप एकरा घर पठाओ, हमर घर में नहीं रहते, एक सेकंड नहीं रहते। अहाँ के घर में रहैया ई? तो ककर घर में रही छी? अहाँ के कते बात कहू, दिमाग में घुसी नहीं है ई बात। रहे के हवे ना हमरा घर में तो हमर आ हमर बहिन के बात सुन के रहे पड़त, नहीं रहब तो जाओ निकलू। ए, तू हमर बुढ़ापा के कमजोरी के फायदा उठा रहल छी। बुझै छी तोहर बात हम बुझ गेलियो, सबटा खेल बुझ गेलियो तोहर। ए बुझे के कथी क लेबा हमरा? हे जेहने तू हमरा सता रहल छी ने, जहिना कुहका रहल छी ने, ऊपर वाला सबटा देख रहल छौ। जहिया तू बूढ़ है भी ने तहिया तोर पिलुआ पर तो पिंगला के वादा चुले। ए चल चल, तोरा शराब से कते गोरा मर गेल रहते, जो जो देखबै। मुन्नी, मुन्नी गे ला ना, नहीं भेलो खाइले। अइली। ला ना, भूख लागल या। ला। मर मुरही आनली, भात नहीं बनेली? नहीं बनेली, जे है से खा ना ला। कते बिटेंडी केना छह? भैया कथी सोचऽ लगल? खाना ला हाली हाली। आगे मुन्नी भूख लागल छै, ई मुरही खिएतै, खाना के लेल बनेले तू? भैया हो, हमरा खाना बनावे ल असकती लगे। भाभी छले तऽ उहे बनावे छले ना, आ चलि गेलै से हमरा नहीं नीक लगे खाना बनाबऽ। मुन्नी आ भाभी नहीं छौ घर, आब जे तू नहीं बनेबी खाना तऽ के बनेतै? केना चलतौ घर व्यवहार कहत? तऽ हमरा कथी कहै छ? हमरा जतबी होतौ करल ओतबी ने करबऽ। मुन्नी हमरा बुझाइया अब तोरा भाभी के आना पड़, कम से कम टाइम में बना के तो दै छली ने खाइले, अब खाइयो में आफत भऽ रहल छै। हम अपने बना लेबै, भौजी के लाबे के कोई जरूरत नहीं छै। हो भैया तू तरुआ खेबह कि भुजुआ खेबह? तू कहबह तऽ अभी पापड़ छाँकि देबह, सबटा यूट्यूब पर देख के कऽ लेबै ने, ओते दिमाग है हमरा। भौजी के लाबे के कोई जरूरत नहीं है भैया, बुझलो? हा ठीके छै, एगो मौका हम तोरो दऽ के देखै छी, यदि तोरा बुद्धि नहीं सम्हरतौ तऽ लास्ट में अंतिम उपाय वएह छौ जे भौजाई के आना पड़तै। हौ बा भैया तऽ कहे भाभी के लाबब, आ भाभी जे चलि एतै तऽ हमरा हमरा बॉयफ्रेंड के बीच में फेर दीवार बनि जेतै। नहीं ई नहीं होबऽ देबै हम। मुन्नी आँय? की भेलो? देखो भैया तू हमरा बारे में किछो कहबा ना तो हम बर्दाश्त कर लेबऽ, लेकिन तू भाभी के लाबे के नाम लेबह ना तो हम तोरो से झगड़ा कर लेबऽ, बुझलह? उ केहन आदमी से तोरा नहीं था? हा लड़काबाज आदमी है, फिर तोर इज्जत प्रतिष्ठा डुबा देतऽ, त कतऽ मुंह देखेबह तू? अच्छा ले ठीके छै, तोहर उहे विचार हौ ने तऽ नहीं कोनो बात, जो कर गो खाना हम निमन से बना के। हम जाइ छी तरुआ बनाबऽ परवल के। अच्छा। बनतै? हाँ अच्छा हेतै जो। छोड़ा गेल है शहर में, अपना मन से कहियो फोनो नहीं करी, जब करबै तऽ हम ही करबै। कम से कम फोन करक चाही नहीं जे बाबू केना है न है, की हाल खबर है, घर के की स्थिति है, साफ चौपट है, से हम ही करै छी ओकरा फोन। हेलो। हाँ बा गोर लगै छियै, आ कहलियै केना छा? अरे हम फोन करै छी तब तो कहै छै केना छा, पहिले से नहीं कह फोन कराबै छौ गधा कहीं के नहीं। हाँ सब ठीक है, तो केना छै पढ़ाई लिखाई केना होइ छौ? हो बाउ तू बाते नहीं बुझी छा, पढ़ाई से तो फुर्सते नहीं मिली, ओहि दुआरे तो हम फोन नहीं करै छियो। अच्छा ले ले कोनो बात नहीं, तो पढ़ाई लिखाई बढ़िया से चले हो कि नहीं, कोनो दिक्कत तो ना हो? हो बाउ दिक्कत है, लेकिन मेहनत करे पड़ी, पढ़ पड़ी बहुते। पढ़ा गेल छै तऽ पढ़बे नहीं तऽ कथी करबे नौटंकी हैं? केहुना कऽ के तऽ पढ़ऽ पड़तौ ने। आ कथी कहलियो बाउ, माय अइलो कि नहीं? कहाँ आलू तोहर मताय? नहीं आलू तू अपने ही है ना तो लाबऽ जे, हम नहीं जब लाबऽ। ओ बाउ अभी हम घरे नहीं एबो, हमरा नौकरी भऽ जतो ने तब हम एबो घरे। चल नहीं कोनो बात, ठीक है बढ़िया जगह पढ़, बढ़िया जगह रही है कि आ ढोआ तोआ के जरूरी पड़ता तो हमरा कही है। बाउ धोआ के जरूरी पड़ते ने तो हम तोरा कहब। आ कथी कहलियो राधिका केना है? राधिका केना है, बड़ बढ़िया है, राख फोन भत गेलै खाली राधिका राधिका कर। अपना पढ़ते लिखते से ने तो राधिका के बारे में सोच ले, गधा कहीं के नहीं के सब दिन ओतबे रहिए करब राधिका राधिका राधिका। राम नारायण भाई तोरा की भेल हो, बड़ पिटाल बुझाइ छह। दूर हमरा की होत, ई छौड़ा फोन केने छलै ने तऽ कनी पित्त लहरा देलक, आर कोनो बात नहीं। हो भाई एगो चीज ले आयल छ, तू देबह? कथी भेलो, की चाही तोरा? कहलिया भूख लागल छलै, घरे गेलिए खाइ ले, से दूटा खा पी के बर्तन भाड़ा छै सब पोछि पाछि के राखि देने। से कहलिए अच्छा तऽ 50 रुपया दादा, बड़ी जोर से भूख लागल है, बाजार में जाके कुछो खा ले। तोरा हम समझबियो, समझबियो कि नहीं समझबियो? हैं जे तू एना नहीं कर, बुढ़ारी में गेला प्यार कर। आप कह अपने से पछड़ि गेला कि नहीं पछड़ि गेला कोन जरूरी रहे जमीन जथा ओकरा नाम पर करब? हो की कहिया घुमा फिरा के जगह सबटा लऽ लेलकै तब कहै छै ने 10 आदमी जे काम नीक कहे उहे करी नहीं कही तऽ नहीं करी 10 आदमी के बात मानबाक चाही आइ हम पछता रहल छी आयो पिंगला भाई तोरा खाए लागी एते कल पर पड़ै छौ हम छी ने पैसा लगा कथी करबा चल खाए हमरा चल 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 रामनारायण भाई बहुत बहुत धन्यवाद चल चल खाए ओकरा तऽ देखी तऽ हम भरि टोला तोरा खोजि लियौ तू एतऽ आबि कऽ बैठल छै कतहु होय तोरा की केला अकेले बैठल छै नहीं कुछो भेलै मौसी मन होइ छल कि कनी देर अकेले शांत में बैसती ओहि दुआरे चलि एलै बाड़ी तू पहिले एहन कहाँ छले गे से कहता जहिया से तू ससुरा से अइले ग तहिया से तू ने नीक से खाइ छै ने पिए छै आ खाली अकेले में रह खोजै छै कैला कथी कहियो मौसी तोरा हमर मन होइए जेना आदमी सबसँ दूर रहिती हमरा आदमी सब जेना नहि सोहाय ओहि दुआरे हम अकेले अकेले रहै छी तू मौसियो से दूर रहबे देख बेटी तू बेसी सोच नहीं बुझलिए अपना आप पर कंट्रोल कर आ हमर मन है से एक बेर तू ससुरा जैते केना के हम ससुरा जाउ से तू कहता ओ सब ने एको बेर फोन करी ने खोजी पुछारी हम अपने मने केना मुँह उठा के चलि जाउ देख बेटी बियाह भेला के बाद में अपन घर लोग के ससुरे होई कनी मनी टना मनी सबके घर में हुई ओहि के लागी लोग छोड़ देती अपन घर दुआर तऽ बुझै छी मौसी कि सबके घरमे झगड़ा लड़ाइ होइ तऽ वही तऽ फेर बादमे खोजे ही नहि ओकरा मनावे ला अभी लऽ जाइ ओकरा सबके देखली ही कहियो पूछबो केलकै केना छी नहि छी चलि आउ जे भेलै से भेलै देखबे कर छी अखनी के समय में मरद सब कनिका पिता होइ आ तू तऽ जनानी छै तऽ तू ही कनिका सही जेबे तऽ की हेतै से कह देखी मौसी हम ओहि घरमे नहि जेबू आब भले यही हम कोनो चीज काम धंधा कऽ कऽ हम गुजारा करबै लेकिन ओहि घरमे नहि जेबू देख बेटी जिन्दगी नानिटा नहि होइ छै बड़ीटा जिन्दगी होइ छै ताहि दुआरे तू सब अखनी कथी देखली आ कथी बुझली तोरा सबके एते सोचऽके क्षमता नहि है ताहि दुआरे हमर मन है बेटी एक बेर आरो तू ससुरा जाकऽ देख आगे मौसी एकटा बात कहता घरे वाला लऽ रहबी तऽ हमर पूरा जिंदगी कटतै खुश रहबी हम अहिए रहि कऽ हम कोनो चीज कऽ कऽ किराने दोकान खोलि कऽ हम अपन गुजारा नहि करि सकै छी कऽ सकै छै सब किछु कऽ सकै छै अपना पैर पर खातो एकदम भऽ सकै छै लेकिन अखनता तोरा ने एकटा धिया पुता भेलू हँ ने कतहु भेलू हँ लेकिन हमर मन है जे तोरा घर बसि जाओ तोरा एकटा दूटा धिया पुता भऽ जाओ तकर बाद तू घरवला के छोड़ियो कऽ रहबे अपना पैर पर खड़ा रहबे तैयो मंजूर रहत हम सब कते दिन तोरा देखबो से कह आ एकटा औरत के लागी घरवाला के होनाइ बड़ जरूरी है नहीं तऽ देख देख पर तोरा लोग के है पार लगी से नहीं बुझै छी की मौसी हमरा जायके मन तऽ ओहि घरमे नहि हो लेकिन तू कहै छै तऽ तोहर बात राखऽके लागे हम ओहि घरमे फेरसँ जाइ छी तोहर बात तऽ हम नहि टालि सकै छी ठीक है बेटी एक बेर तू हमर बात मान के ओए जो आ तकर बाद में जे कुछो हेतौ ने तोरा साथे तऽ ओके पछाड़ी हम छिपे छी आब चल चल खैहा उहा चल हो भैया गोड़ दुखा छै तऽ जरा दवाई लऽ लियो जातना से होता हमरा हाथ दुखा गेलै जते जते एक रत्ती दाबै नहि छै दाब ना जो हमरा नहि हेतौ हो छोड़ दै छियो कने और दाब कने कने टांग लऽ के जानि दिअ हे हम ले सकबै ले एकरा जते ओते मोट का टांग है आ हाथ में रोटी नहीं है कथी भेलै बे? भैया आँय महारानी अला कथी देखो ना ए कतऽ जेतै मुँह उठा के कहलको तोरा आबै ले तऽ अहाँ सब नीक जेबै लाबै ला तऽ नहि आउ अपने से ए तोरा सन बिगड़ल औरत के जगह ना ए घर में नहीं है फेरो तू एली नाक कान कटाब छोरा मर्दवा से बतियाब लाज नहीं हो निर्लजिया ए तोरा ले ले घर में जगह नहीं छै आ तोरा सन के हम घर में रखबै दोसर बियाह कर लेबै जेहने ली तेहने चलि जाओ चुपचाप जोरे निकल ना मुंह कथी तकनो छै हम कतुक नहीं जेबे हम अही घर में रहबे अही घर में हमर पूरा अधिकार है कैला कि हम अही घर के पुतौह छी ए तू जबरदस्ती रहबी तोरा बाप के घर छौ की अरे तू मुंह कथी तकनो छै जोरे निकल ना निकल जा जो जो निकल निकल हम नहीं जेबे कहली नहीं हम नहीं जेबे हम ए। केहन थुथुर जगन मैं बाप के निर्लज होतै तेने वो है निर्लज मुंह उठा के चल आवे चकसी ए देखो हमरा जे कहो के हवा से कहलू लेकिन हमरा बाप माता के बारे में कुछो बोलब तो हमरा से बुरा कोई नहीं होत देखो कथी बजला कथी बजला हे नीचा से छोट कर देबो काट के अरे लाता के कोना जूता अरे लाता कथी बजली बोलता बोल चल मत चल कर चल हैं ये ला ना कोदा एकरा तो हम मार के काट देबे ला जल्दी बड़ी ले हल्ला मेरे दो जाने से की बजली तू ये लही तो तोरा हम घर में रख लेबो हैं किनको शर्म छौ कि नहीं हम अहाँके गोर लगै छी हमरा नहि कुछो करू अहाँ जे कब से हम करबै लेकिन हमरा छोड़ि दू ए तोरा दुई दिन के लागी अपन घर में भैया रह की देलको तू त मालकाइन बन गेली जेना बुझाइ छै सब पर राज करबे आ से तोर नहीं चले वाला हो दाबी शासन हो भैया मुंह कथी ताकै छ काट के गार न धइए बीचे बीचे अंगना में ए रुक पुलिस तोरा बुझाय तू एकरा काटि देबी अभी भेजा में छक के छह गोली मार देबो तोरा कथी बुझाय हौ राधिका आइजा मैडम कुछो नहीं करै छलियै गड़ गेल रहै ने काजल तऽ ओकरे उखाड़े लए कोदारि उठेने छलियै तू बेसी बुधियार बन लेगा तू हमरा सिखबै छी भैया छोड़ दह ना छोड़ दह ना हो ए छोड़ दह छोड़ मैडम लऽ लिअ ले लिअ। काजल भाभी आ उठू तऽ पहिले आ उठू तभिए से कहै छियै उठे लए उठबे ने करै छलै मैडम भाभी चलो ना घर चलो ना केना के पिछड़ गेलियै अहाँ नहीं देखलियै नीचा में पानी हरायल है तू चुप अखनो तू बेसी भला आदमी नहीं बन सबसे बड़का नागिन तऽ तू छे मैडम हम किछो नहीं केलियै जे केलकै से हमर भैया केलकै ग के के राधिका बौआ एहिजा अहाँ केना के एलियै भौजी हम केना के एलियै ग तऽ आइ जाइ छौ ड्यूटी पर हम मौसी जाइ छी आइ हम तू रहै छला गे गाँवमे तऽ कते नीक लगै छलै भेंटो घाट तऽ कमसँ कम होइ छलै हम मौसी आब की करियै नौकरी भऽ गेलै तऽ हमरा टाइम पर तऽ जाही पड़तै ने हेतै बुआ से तऽ जाही पड़तै तोरा सबके कते बढ़िआँ नौकरी भऽ गेलो आ एकटा हमर बेटी है जे ओकर भागे खराब है कतौ जाही तऽ दुखे पबी ओते मौसी अहाँ टेंशन नहि लिअ ओकरा हम हेल्प करबै हेतै बुआ हे ओकर दुल्हा बड़ बदमाश है कनिका तोर ड्यूटी रहतो ने मनिमा तऽ जाकऽ भेंट घाट कहियो केना है नहीं से बुझि लिहो के देखू मौसी आब ओकरा कनिको दुख तकलीफ नहि हुआ देबै हम हम गारंटी लै छी ने अहाँके हमरा पर विश्वास हबे कि नहि हबे एकदम विश्वास हबे बुआ तोरा पर जाकऽ तो भेटित रहियो के आब कनिका हम जाइ छी तोरो लेट होतो जा आँय होतै मौसी होतै ए तोरा सब एकरा घर से केला निकाले पर लागल छी कथी तोरा सबके बिगाड़ देलो जो से हमरा कहता मैडम अहाँ बात नहीं बुझै छी ई एक नंबर के चरित्रहीन आदमी छै हमरा घर में रह के आ दोसर छौड़ा मर्दवा से बात करतै कहू तऽ तू जे कहै छी एकरा छौड़ा मर्दवा से बात करे झूठे के तू आरोप लगबै छी तो अपना आँखि से देखलिए नहीं नहीं मैडम हम अपना आँखि से कहाँ देखलिए मुन्नी देखल देखली ने ई देखले रहे हाँ तू देखलिए हाँ देखली मैडम हम चल तो यहाँ अतः यहाँ भैया जोन बिया अतः यहाँ तू कथी भैया भैया कर छी चुपचाप अतः कथी कहै छौ से कह तू साचो के देखलिए हाँ मैडम देखली छोरा से बात करै छलै झूठ नहीं बोल थाना में जे ल जेबो तो उल्टा टांग के मारबो कोई ने काम देतो जल्दी सही सही बोल मैडम हम झूठे बजली भाभी के फंसावे के लेल भाभी हमरा दुनू कोई के बीच में दरार बनै छलै ओहिसँ झूठ बजऽ पड़ल ग ए तोर बहिन कथी कह रहल है, सुन मुन्नी अते दिन तू झूठ बोले छली मैडम एकरे बात में आबि के एकरा हम ओते दशा केली तू झूठ किया बजली छै कहता हम कथी करतियै जभी तभी भाभी रोक टोक करै छलै उहे पीट के मारे हमरा नाम फंसा देत आइ गए तू अपन स्वार्थ के लागी तू एते गिर जबी आय ओकरा भाभी पर जे कलंक लगल है कनको तोरा लाज शर्म छौ की देखलिए हम अहाँके कहै छली सब दिन कि हम गलत नहीं छी हम झूठ नहीं बोलै छी लेकिन अहाँ हमरा बात पर विश्वास नहीं करै छलै अहाँ अपना बहिन के बात पर विश्वास करि कऽ हमरा घर से निकालै छलै काजल ये? हमर से गलती भइल माफ कर दियौ हम सबटा ई छोरी के कारण से अहाँके एते दशा केलहुँ। अहाँ तऽ जानते छी ने कि एकटा महिला सब चीज बर्दाश्त करी सब कोई के बात सह सकी लेकिन अपना घर वाला के बात कुछो नहीं सह सके अहीं एना करबै तऽ हम केना रहबै गलती भऽ गेल काजल देखी तू दुनू भाई बहिन कान खोल के सुन ले एकरा देह में एकोटा खरच जे एलो तो दुनू भाई बहिन के ल जाके थुनुआ में अत मार मारबो से होश कर ली है नहीं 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 मैडम आज के बाद तेन तो हेबे न करते आ छोड़ के बात में हम पड़बै नहीं पड़बै काजल है आज के बाद अहाँ जे कहबै उहे हेतै बुझलियै ने एकरा तऽ की करबै से हम बादमे देखबै मैडम आइ के बाद तेहन कोनो कुछो नहि हेतै ठीक है अहाँ जब अपन गलती मान लेलियै तब हम एहिमे कथी करू। हे राधिका, छोड़ि दियौ, एक बेर गलती भेलै नहि, माफ कऽ दियौ। आइके बाद ई दुनू एहन गलती नहि करतै। ते भौजी, आइ दिनसँ कोनो बात जे हैत तऽ हमरा कहब। भौजी, हमरा लेट होय, हम जाइ छी ड्यूटी लए। भतीजा चलो, खाना उना बनल हेतै। आ एकटा बात याद राखब, आब दोसर के बात में आब कऽ हमरा अपना से दूर नहीं करब अहाँ। ना ना ना, आब हम दोसर के बात में पड़िए वाला नहीं छियै रे। अहाँ जे कहबै उहे बात करबै। चलू। चल गाय, बैग लऽ कऽ जल्दी ठरुआल घीचा। ई झूठियाही हमरा भैया के सामने में हमर बेइज्जती केलकै, हमरा नीचा गिरेलकै। तू रुक, तोरा हमरा से भेंट नहीं भेलो, तोरा तो हम कोनो भी हालत में नहीं छोड़बो। आब आब तो तोरा और नहीं हम छोड़बो।